कहि सकै छियै मैथिलीमे। देखियौ, पहिले ओते रुचि नहि छलै, मगर आब जे छै से लगातार कएटा फिल्म बनलै हन। रिसेंटली हमहूँ दूटा प्रोजेक्ट पर काम कऽ रहल छी आओर रिसेंटली हमसब निकलब शूटके लेल। इएह छै, एखन फिल्म लगातार बनि रहल छै। हमरो सबके जे मैथिली आगू बढ़े, एहिके लेल हमसब जोर कोशिश कऽ रहल छी। अच्छा। नमस्कार, स्वागत है जहाँ सबके मैथिलीपुर हंगामा गेट टुगेदर सीजन 2 के आज के एपिसोड में। आजू के एपिसोड में हमरा संग छथि विनोद साजन जी। विनोद साजन बेसिकली मिथिलांचल के रहवला और मैथिली फिल्म हमर सौतीन में मुख्य भूमिका में छले था, साथ ही खुरलुच्ची फिल्म में सहायक भूमिका में रहे और भी कई सारा मैथिली फिल्म और सीरियल में काज केने छथि। लगभग सैकड़ों मैथिली और भोजपुरी मतलब वीडियो सॉन्ग में बतौर अभिनेता काज केने छथि, बतौर डांसर काज केने छथि। वर्तमान में मंच प्रस्तुति में, मतलब मंच परफॉर्मेंस में काफ़ी पॉपुलर छथि। मिथिला के अलावा भी काफ़ी बाहर भोजपुरी एरिया में चाहे दिल्ली में काफ़ी प्रसिद्धि छनि हिनका। तऽ चलू, आइ के कार्यक्रम में हम स्वागत करै छी। विनोद जी, अपने के बहुत बहुत स्वागत अछि। नमस्कार। मैथिली हंगामा गेट टुगेदर के आजुक एहि एपिसोड में तमाम श्रोता के हम विनोद साजन गोर लगै छी, प्रणाम करै छी। सबसँ पहिने जे छै से अपने कोन फिल्म केने रहियै? सबसँ पहिले जे छै से एकटा सी डी फिल्म रहै, बिहारी गमछा वाला। ओ फिल्म हम केने रहियै। तकर बाद हम खुरलुच्ची, ओहिके बाद हमर सौतीन। सी डी फिल्म जे केने रहियै, कोन भाषामे रहै? ओ मैथिलीमे रहै। अच्छा, ओकर बाद हमर सौतीन? ओहिके बाद हमर सौतीन, खुरलुच्ची। अच्छा, हमर सौतीन अहाँके कोन ईस्वीमे केने रहियै? 2007 में शायद रहै। 2007 में नहीं, हमर सौतीन I think हमरा लागि रहलै 2012 में। सॉरी सॉरी, हाँ, 2012 में रहै। 10 या 2012। 12 में एना किछु है ने? जी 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 हाँ, हमर सौतीन से पहिने अहाँ कोनो हाँ, बिहारी गमछा वाला केने रहियै? जी जी तऽ केना मैथिली सिनेमा इंडस्ट्रीमे एनाइ के केना ई बनल? की रहै जे हम बहुत सारा एल्बम वगैरह करै छलियै। तकरीबन 20,000 एल्बम हम काम केने छी। जे मैथिली, भोजपुरी, पंजाबी हर सॉन्गमे चलै। ओहि दौरान एकटा छोट छिन प्रोड्यूसर छलखिन। 20,000 की ज्यादा नहि भऽ गेलै? नहि छलै, ई रियल छै। अच्छा अच्छा अहाँ अगर देखबै तऽ सब कंपनी मिला के लगभग 20,000। ओहि टाइममे एल्बम जे कहै छै, एल्बमके दौर के चारि पाँचटा आर्टिस्ट रहियै जे हमसब कंटिन्यूटी में रहियै। जी। वही दौरान जे छै से एक आदमी से मुलाकात भेलै। ओ कहलखिन जे एगो सी डी फिल्म बनायब। ओहिमे हम एज ए हीरो काम केने रहियै। अच्छा, तऽ तकर बाद फेर हमर सौतीन? तकर बाद हमर सौतीन के लिए, फेर खुरलुच्ची के लिए और फेर जे छै से हिंदी शो के लिए। आ राइफलगंज जे छै, जे ओमपुरी जी के फिल्म रहनि, ओहिमे एज ए पाँचटा कैरेक्टर छै, जाहिमे एकटा हम अपने छी। मतलब सपोर्टिंग कैरेक्टर? सपोर्टिंग कैरेक्टर छै, जी जी ई हमर सौतीन के बाद अहाँके खुरलुच्ची आयल रहै ने? जी। खुरलुच्ची कोन ईस्वी में भेल रहै? 14 में शायद? 14 में भेलै। 14 में ना। बेसिकली यहाँ रहऽ वाला कतऽ के भेलियै? बेसिकली हम ओना मिथिलांचल से छी। आ झंझारपुर से 2 किलोमीटर दूर जे छै आगू चनौरागंज छै। चनौरागंज? जी। अच्छा अच्छा ओहि गाँवमे हम रहैवला छी। अच्छा, जन्म तन्म अहाँके ओतै? ओतै, सब ओतै अछि। पढ़ाई लिखाई ओतै? पढ़ाइ लिखाइ, हँ, चनौरा महंत श्री राधा चरण उच्च विद्यालय से पढ़ाई लिखाई भेल अछि। अच्छा, और ओकर बाद दिल्ली कहिया एलियै? दिल्ली हम एलियै 95 में, भागि के आयल छियै। अच्छा, भागि कऽ? जी जी अच्छा, भागि कऽ किया एलियै? भागि के एलियै कि हम शुरू से जे छै से एही क्षेत्रमे छलियै। तऽ की रहै जे पढ़ाइ पर कनि कम रुचि रहै आ नाटक वाटक मे बेसी रहै। हम अपना गाँवमे तऽ खेलते छलियै, बाकी दोसर दोसर गाँव जाइ छलियै। एहि पर जे छै से भाइ साहब कुछ कहलखिन। मम्मी पापा एक दिन जे छै बोरिया बिस्तर बान्हि के चलि देलियै। अच्छा, तऽ एलियै तहन फेर बड़ा एलियै तऽ जनकपुरी एलियै। जनकपुरीमे जे छै से ओहि टाइममे स्ट्रगल केलियै। फेर नौकरी केलियै। नौकरीके साथ साथ जे छै से अहिना होइत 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 जे छै 2003के बात छै, श्रीमान हरिनाथ झा जीके कार्यक्रम रहै। तऽ हुनकासँ मुलाकात केलियै। कहलियै, भैया, हमहूँ छोट मोट कलाकार छी, अगर स्टेज साझा करैके मौका देबै ताहिके लेल। तऽ ओ हमरा देलथि। फेर ओहिके बाद जे हम स्टेज करऽ लगलियै तऽ कंटिन्यू स्टेज केलियै। जी। मतलब कोन ईस्वी कहलियै? 2002 या 3 के बाद छै। 2003 के। अच्छा अच्छा तकर बाद मतलब मंच प्रस्तुति, मंच पर परफॉर्मेंस अहाँके ओहि समय से, ताहि दुआरे अखनो तक कंटिन्यू कंटिन्यू परफॉर्मेंस में। जी जी वर्तमान समय में अहाँ मैथिली फिल्म इंडस्ट्रीज के बारे में की कहि सकै छी? की कहि सकै छियै मैथिलीमे? देखियौ, पहिले ओते रुचि नहि छलै, मगर आब जे छै से लगातार कएटा फिल्म बनलै हन। रिसेंटली हमहूँ दूटा प्रोजेक्ट पर काम कऽ रहल छी आओर रिसेंटली हमसब निकलब शूटके लेल। तऽ इएह छै, एखन फिल्म लगातार बनि रहल छै। हमरो सबके जे मैथिली आगू बढ़े, एहिके लेल हमसब जोर कोशिश कऽ रहल छी। अच्छा, अहाँके पहिल फिल्म छल बिहारी गमछा वाला, ओहि फिल्म के बारे में किछु एक्सपीरियंस अहाँ शेयर करय चाहबै? हँ, एकटा छोट छिन फिल्म छलै, बढ़िआँ लगलै। ओहि टाइममे सी डी फिल्म रहै, ओहि टाइम पर एकटा कोनो कंपनी छलै, सूरज कंपनी से रिलीज भेल रहै। अच्छा। जी, आओर प्रोड्यूसरो जे छै से उएह छलखिन हन। आब ओहि टाइममे तऽ बुझिते छियै सी डी बहुत कम घरमे रहै, तऽ ठीक ठाक रहलै। तकर बाद तऽ फेर जे छै से हमर सौतीन खुरलुच्ची भेलै। ओ फिल्म अहाँके बिहारी गमछा वाला अखन अवेलेबल हेतै शायद डिजिटल प्लेटफॉर्म पर? शायद नहि। अच्छा, नहि छै अवेलेबल। हमर सौतीन? हमर सौतीन छै, खुरलुच्ची छै। अच्छा, हमर सौतीन रिलीज भऽ गेल छै, मतलब डिजिटल प्लेटफॉर्म? डिजिटल पर नहि भेल छै, हॉल में रिलीज? हॉल में रिलीज भेल छै जी। और खुरलुच्ची सेहो, खुरलुच्ची तऽ छैहे यूट्यूब पर अवेलेबल। राइफलगंज सेहो छै। राइफलगंज यूट्यूब पर? जी जी। यूट्यूब पर आबि गेल छै? हाँ बिल्कुल आबि गेल। अच्छा, हालांकि बीच में भेल रहे ना हंगामा वगैरह पर ऐप पर जी, रिलीज जी। भेल रहे। तऽ अहाँ मतलब दोनों फिल्म अहाँ मनोज झा, तीनों फिल्म अहाँ मनोज झा जी के संग से, मनोज झा डायरेक्टर तीनों के छलथि हँ, और तीनों फिल्म अहाँ उनके संगे केलहुँ ना? जी जी। केहन लागल अहाँके, मतलब अपन हमर सौतीन के एक्सपीरियंस बताबियौ। मनोज झा जी के साथ काम केला से बढ़िआँ लागल और काम के हुनका संगे और चाहै छी हम करै लए। अच्छा। हाँ, अभी नवीन जी के साथ सेहो काम करै लए चाहै छी हम। हम तऽ हमही छी। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल। तऽ हमरा संगे की काज करब, हमरा संगे तऽ नहि, अपने अपनेके जे एकटा स्टोरी छलै ओहिपर हम विशेष ध्यान अछि और हम बहुत जल्द ओहिपर काम करबै। अच्छा। जानवर पर। अरे अरे, वो तऽ बहुत दिन भऽ गेलै, और हालांकि वो समय के हिसाब से चीजो बदलि गेल छै। जी जी, ओ अहाँके हाथमे अछि, ओ की करबै। खैर कोनो नहि, ओ तऽ फ्यूचर के बात छै। अखन फिलहाल तऽ हम अहाँके बारेमे ई करै छी। तऽ ओ मैथिली से भऽ गेलै, भोजपुरीमे सेहो अहाँ केने छियै? नहि, भोजपुरीमे फिल्म नहि केने छी। नहि केने छियै। और फिर दोसर फिल्म अहाँके रहै खुरलुच्ची। जी। खुरलुच्ची के बारेमे किछु एक्सपीरियंस शेयर करियौ। खुरलुच्ची के बारेमे बड़ा नीक रहलै कार्यक्रम, देखैमे नीक लगलै। शूट पर पहिल बेर शूट पर गेल रहियै, एतेक बड़का टीम, एहिसँ पहिले छोट छोट टीम पर छलै, खुरलुच्ची सबसँ जे छै से बहुत बड़का टीम छलै हन, तऽ ओहिमे जे हेबाक चाही एक्सपीरियंस मिललै। अच्छा, एगो चीज अहाँके बारेमे बड़ा फेमस है, अहाँ भोजपुरी के एखन स्टार खेसारी लाल यादव छथि। जी। और एक समय में खेसारी लाल यादव और अहाँ सब काफी एल्बम साथ में करै छलियै। बिल्कुल बिल्कुल। कियाकि जेना हम देखने छी किछु गाना में अहाँ खेसारी लाल के किछु गाना पर सेहो अहाँके परफॉर्मेंस अछि वीडियो में, तऽ खेसारी लाल और अहाँके केहन सम्बन्ध आइ के डेट में? बहुत नीक सम्बन्ध अछि। बातचीत होइया? बिल्कुल होइया बातचीत। तऽ कोनो भोजपुरी फिल्म वगैरह साथ में करऽ के प्लान? नहीं, भोजपुरी करके प्लान नहीं है। अच्छा। जी। हाँ, तो मतलब ओहि समय केहन खेसारी लाल के साथ अहाँके रिलेशन छल, जिसमें खेसारी लाल काफी स्ट्रगल कर, हालांकि आइ तऽ जमीन आसमान के फर्क भऽ गेल छै, ओ सुपर स्टार भऽ गेल छथि जी। भोजपुरी के, तऽ भऽ सकै छै हुनका पास ओते समयो नहि हेतै। ओहि समय के केहन एक्सपीरियंस है खेसारी लाल यादव के साथ? बस ई बुझियौ जे दुनू आदमी एक संगे खाइ छलहुँ हन, एक संगे रहै छलहुँ हन, कोनो बात होइ छलै हन तऽ खेसारी कहै छलै भाइ ये करो, तऽ करै छलै हन। आ अखनो अगर फोन करै छियै तऽ फोन उठबै छै, हाँ साजन भाई बोलिए क्या बात है, तऽ कोनो शो वगैरह के बात करैके रहल तऽ केलहुँ। अखन बातचीत होइ छै? जी। अच्छा, नेहा श्री हमर सबके एहि सीजन 2 के एक एपिसोड में नेहा श्री जी वाला एपिसोड सेहो छै, ओ अहाँ बारे में बढ़िया कहै छलथि कि काफी कोऑपरेटिव विनोद जी हैं और नेहा जी तऽ बेसिकली नॉन मैथिल छथिन, तऽ बातचीत होइत रहै अहाँके, अहाँके नेहा जी के बारे में की कहना है? नहीं, नेहा जी बहुत नीक आर्टिस्ट छै और बाय नेचरो बहुत नीक छै। सबसे बड़ा छै सेट पर जे छै टाइम टेबुल के बड़ा पंचुअल छै और काम करैमे हुनकामे हिचक नहि छै, जे बहुत सारा आर्टिस्ट हम एना नहि करब ओना नहि करब, ई चीज नहि पहनब, ई चीज नहि खायब, ओ सबमे ओ बहुत कोऑपरेटिव। कोऑपरेटिव। जी। और अहाँके ओहि फिल्म में दोसर हीरोइन छली मीना गौतम। जी जी। मीना गौतम जी के बारे में? ओहो नीक आर्टिस्ट छलथि हँ। आइ के डेट में मीना जी गौतम जी कॉन्टैक्ट में छथि? नहि छथि। नहि? नहि छथि। अच्छा, और दोसर फिल्म अहाँके खुरलुच्ची रहे, तऽ खुरलुच्ची में बेसिकली अहाँके सपोर्टिंग कैरेक्टर रहे ना? जी जी जी। खुरलुच्ची के एक्सपीरियंस के शेयर करियौ। खुरलुच्ची के की कहब, बहुत नीक रहलै। पहिल बेर बिहारमे शूट केलियै, कई सारा गाँव जे छै से नया देखलियै और टीम सब बड़ा नीक रहै, सब काम करे बड़ मोन लगलै। अच्छा। जी। वर्तमान समय में अहाँके मैथिली फिल्म के बारे में की, मतलब वो जे स्थिति छै एखन मैथिली फिल्म इंडस्ट्रीज के, ओकरा बारे में अहाँ की कहबै? देखियौ, सबसे बड़की बात की छै जे कहै छै ने, जाहि थारीमे खाइ छै तही थारीमे छेद होइ छै। सबसे पहिल बात मैथिली फिल्ममे की होइ छै, जेना अखन देखनेमे एकटा फिल्म आयल छै, तऽ हमसब ई नहि बुझै छी जे हमर फिल्म नहि छै, हमसब ओकरा जी जानसँ प्रमोट कऽ रहल छी। मगर मैथिलीमे कुछ कलाकार, कुछ एहन आदमी छै, ओ जे छै से मैथिलीएके दुश्मन बनि जाइ छै। अच्छा अच्छा, फल्लाँ किया लेलियै अहाँ, हमरा लेतहुँ तऽ हमही सबटा कऽ दैतहुँ। अच्छा। तऽ मैथिलीके सबसँ बड़का बात की छै, जूता सीने से लऽ कऽ चण्डी पाठ तक ओ कहै छै हमही कऽ लेब। जेना हम छी, मानि लिअ हम एज ए एक्टर छी तऽ हम एक्टरे काम करबै, हम डायरेक्टर थोड़े बनि जेबै या हम सेटवला थोड़े बनि जेबै। मैथिलीमे अगर कोनो प्रोड्यूसर खड़ा होइ छथिन, सबसँ पहिले हुनका 4 आदमी जाइ छथिन, आहा हा दू विनोद जीके किया लेलहुँ, हमरा लितहुँ ने। ई जे चीज छै ने ओ मैथिलीके ज्यादातर नीचा कऽ रहल छै। तऽ आइके डेटमे जे छै से मेन चीज अहाँ ई कहलियै जे मैथिलीमे मैक्सिमम लोग जे छै से कहि रहल छै कि सब काम हमही कऽ सकै छी, ओहिके चक्करमे काज खराब होइ छै, काज खराब होइ छै। हाँ, जे भी जिनकामे जे योग्यता छनि हुनका हिसाबसँ ओ काज मिलऽके चाही। एहि बातके एक्सेप्ट करऽ पड़त, ई बहुत सत्य छै कि मैथिली फिल्मके डेवलपमेंट भऽ रहल छै, मुदा मैथिली फिल्मके अखन तक प्रॉपरली रिकवरी नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै। और झूठ बजलासँ जे छै से अंधकारमे रहनाइ हेतै, बिल्कुल ई बातके एक्सेप्ट भऽ सकै छै। और मार्केटो छै, एहन बात नहि जे मार्केट नहि छै, रिकवरियो हेतै। और ई बताउ, हमरा मैथिली सिनेमा अहाँ देखै छियै? हाँ बिल्कुल देखै छियै। कोन कोन सिनेमा अहाँ देखने छियै? हम मैथिलीके जतेक अखन तक रिलीज भेलै हन, ओ चाहे हॉल से भेलै हन या यूट्यूब से, लगभग हम सबटा फिल्म देखै छियै। अच्छा जी। 10 गो फिल्म के नाम गिना दिअ अहाँ। आँय? 10टा फिल्म के हम बतबै छी। सबसे पहिले सस्ता जी के महग सिन्दूर, ठीक ठीक छै, कखन हरब दुख मोर, हाँ, ओहिके बाद लव you दुल्हिन, हाँ, हमर सौतीन, हाँ, खुरलुच्ची, हाँ, छौड़ा अगत्ती छौरी भगत्ती, हाँ, ओहिके बाद अहाँके सोहागिन, हाँ, गरीबक बेटी, ठीक छै, बहुत सारा फिल्म छै जे 9टा भेल, एकटा और छै। अच्छा, एकटा और छै, एकटा और छै सौतीनक बेटी। सौतीनक बेटी, हाँ। खैर कोनो बात नहीं, हमरो नहीं याद रहे। बेसिकली 10 गो फिल्म नाम गिनाबऽ के बस प्रमोशन करे के मतलब छलै कि मैथिली फिल्म बहुत सारा बनि चुकल छै, लगभग 100+ 100 से ऊपर मैथिली फिल्म बनि चुकल छै। और अहाँ सब देख सकै छी बहुत सारा मैथिली फिल्म यूट्यूब पर सेहो अवेलेबल छै, और किछु मैथिली फिल्म जे छै से यूट्यूब पर अवेलेबल नहि छै। तऽ ओहि लेल हम कहलहुँ एहिना, हम तऽ एहिना कहि रहल छलहुँ। हाँ, अहाँके तऽ 10 गो यादो भऽ सकै छै, हमरा 10 गो नहि याद हुए, सोचऽ पड़त। और अखन तऽ फिलहाल बाहर रहै छी तऽ मैथिली फिल्म देखनाइ कनि कम भऽ गेल छै। तऽ अहाँके जे छै से सबसँ पहिने अहाँ कोन मैथिली फिल्म देखने रहियै? सबसँ पहिले जे हम देखने रहियै सस्ता जिंदगी महग सिन्दूर। सिनेमा हॉलमे या टीवी पर? नहि, सिनेमा हॉलमे। अच्छा। बैगनबाड़ी झंझारपुर। अच्छा, ओहि समय अहाँ गामेमे रहैत रहियै? जी हाँ, ये फिल्म शायद 90 91 99 से 91 के बीच में लगभग 6 महीना चलल रहे ओहि हॉलमे। अहाँ क्या बेर देखलियै 6 महीनामे? हम लगभग हमसब जे छै से 4-5 बेर हमसब गेलियै। अच्छा। हाँ। अरे बाप रे, तहन तऽ अहीं सब 3 महीना चढ़ा लगा देने हेबै। तऽ केहन लागल अहाँके ओहि समय फिल्म? बड नीक लागल, बहुत नीक फिल्म लागल। पहिल बेर जे छै से मैथिली फिल्म हमसब हॉलमे देखलियै। ओहि टाइममे ओतेक तऽ केओ ज्ञान नहि छलै, मगर ठीक छै, टीनेजर छलियै, नीक लागल। सबके झुण्ड बान्हिके जाइ छलियै हन, देख कऽ अबै छलियै हन। ओहिके बाद सौभाग्य से जे छै से ललितेश भैया से राइफलगंज में मुलाकात सेहो भेल। अच्छा, ललितेश मिश्रा जी। जी, हाँ, ओ राइफलगंज में जी, छथिन। जी, जी। बड़ा नीक लागल बातचीत कऽ के। और आगू अखन करंट लास्ट में अहाँ कोन फिल्म देखलहुँ अखन हाल फिलहाल में मैथिली? हाल फिलहाल में छै से लव you दुल्हिन। लव you दुल्हिन कतऽ, सिनेमा हॉल में? सिनेमा हॉल पीवीआर। अच्छा। विकासपुरी पीवीआर। अच्छा जी। अन किछु समय शायद अपना सबके शूट से पहले, किछु समय पहले शायद जी गंगा पर सेहो आयल रहे। जी गंगा पर सेहो आयल, ओहो पर देखने रहौ। ओहो पर देखने जी, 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 बिल्कुल। अच्छा, अच्छा, केहन लागल ओ फिल्म अहाँके? बड नीक लागल। बढ़िया। विकास जी के काज? बढ़िया काज छै। बढ़िया काज छै ने? बढ़िया काज छै। तऽ विकास जी से बातचीत होइत है अहाँके? हाँ, हाँ, बिल्कुल बातचीत होइत रहै छै। हाँ। अच्छा, तऽ अखन जे छै साथमे कोनो अहाँ विकास जी और अहाँ कोनो काज साथमे केने छियै? फिल्म तऽ नहि, स्टेज हमसब बहुत ज्यादा शेयर करै छियै। अच्छा, अहाँके मेन तऽ perform as a dancer, as a dancer on stage, और हुनकर singer as a as a singer. बढ़िया छै, सबगोटा सबगोटा मिलजुल करै जाइ छी। मिलजुल के करैके चाही। और अहाँ सब शायद एक ही साइड रहनाइयो अहाँ सबके ओहिमे वेस्ट दिल्ली में। हाँ, हाँ। तऽ अहाँके की लागि रहलै मैथिली फिल्ममे? एक और खासियत ई छै जे मतलब महिलाके भूमिकामे मैथिल बहुत कम भेटै छथिन। हालाँकि अहाँके फिल्ममे देखलियै नेहा श्री नन मैथिल छथिन, मीना गौतम नन मैथिल छथिन, आ खुरलुच्चीमे छल मिष्टी, अहाँ ओहि पार्ट छलहुँ, तऽ अहाँके बता दी ओहूमे नन मैथिल छलए। की रीजन बुझा रहल कि मैथिलीमे फीमेल आर्टिस्ट जे छै से नहि अबै छथिन या नहि मौका मिलै छनि? देखियौ, सबसँ बड़ी बात छै जे मौका नहि मिलै छै। दोसर बात छै जे कहावत सुनने हेबै जे बाड़ीके पटुआ तीत, ई सबसँ बड़का कहावत छै, बाड़ीके पटुआ तीत। तऽ केओ जे छै से ओहि हिसाबसँ हुनका ट्रीटमेंटे नहि करै छै। अच्छा। वएह बाहरके आर्टिस्ट अबै छै, हुनका ट्रीटमेंट करै छै, आ अपन मैथिल आर्टिस्टके नहि करै छै ट्रीटमेंट। अच्छा, अच्छा, फल्ले तऽ छथिन, कोइ बात नहि, से बात छै। ओहि दुआरे नहि तऽ अहाँ देखियौ भोजपुरीमे एक से एक छै। अक्षरा सिंह मैथिल छथि, अभी हमरा थोड़ी देर पहिले बात भेल। अक्षरा सिंह मैथिल छथि? जी बिल्कुल। ओहिके बाद निधि झा, बहुत सारा छै। भोजपुरीमे टॉप पर छथिन। टॉप पर छथिन। अच्छा। तऽ इएह बात छै जे ओसभ भोजपुरीमे किया के ओहि हिसाबसँ ट्रीटमेंट। अच्छा अच्छा, कोइ बात नहि, एहि घरेमे रहि जाउ। अहाँ कोनो आर्टिस्टके बजा रहल छी, ओकरा ओहि हिसाबसँ व्यवस्था करियौ। ई बात तऽ सही छै। हालाँकि हमरा ई हमरो तकलीफ है, हमर शोके लेल मैथिल फीमेल सब बहुत कम अबै छथि। कॉन्टैक्ट करै छी, लेकिन मैक्सिमम तरह मना कऽ दै छथि, ताहि दुआरे हम ई सवाल कहलहुँ। दोसर चीज जे अपना मिथिलामे सेहो छै कि महिलाके मौका नहि भेटै छै कि अपना सबके फिल्म इंडस्ट्री। तऽ हम एगो सवाल आओर मनमे आबि रहल है कि मैथिली सिनेमामे महिलाके जे होइ छै तऽ फैमिलीके तरह बिहेवियर नहि कयल जाइ छै कि? नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। देखियौ, ओतऽ हमसब जब सेट पर रहै छियै तऽ सबटा एकटा परिवारके तरह रहै छियै। एके जगह रहनाइ, खेनाइ पिनाइ सबटा साथे होइ छै। ठीक छै, बाकी एक दूटाके रहै छै मनमे कोनो एहन शंका तऽ कोइ किछु कहि नहि सकै छियै। बाकी बहुत नीक, हमसब सब एक साथ रहलहुँ, खेलहुँ, परिवार जकाँ, परिवार जकाँ रहलहुँ, काम धन्धा केलहुँ। जी, अहाँके हम देखने रही खुरदौचीमे कि मतलब बाबूजीके कैरेक्टरमे जे रहथिन हुनका बाबूए जी अहाँ बना देलियै, तऽ मतलब जे छै से प्रॉपरली एगो फैमिली जकाँ बनि गेल ने? जी जी जी। अच्छा, तऽ अखन जे एते सालसँ अहाँ मैथिली फिल्म देख रहल छी, बतौर एक्टर कऽ रहल छी काज, आओर मैथिली फिल्म किया नहि चलि पाबै छै प्रॉपरली ढङ्गसँ? दूटा रीजन छै ओकर। एकटा जे छै किछु प्रोड्यूसर बड़ा होशियार भेटै छै आ एकटा जे छै से किछु डायरेक्टर बड़ होशियार रहै छै। ई दुनू गलत छै। कोइ प्रोड्यूसर छै आ ओ जबरदस्ती कहथिन फिल्ममे, मानि लिअ हमर काम नहि छै तऽ जरूरी नहि छै विनोद जीके लेनाइ छै। आ पाइ लगेलियै तऽ हम ही हीरो बनबो, हमर चचाके बेटा अछि ओकरा विलन बना दही। ओ भेलै। कुछ डायरेक्टरो एहन छै जे उठा पुठा लेलक आ चलू हम बना दै छी, जे पैसा लगे तऽ ओ हीरो बनि जेतै। हँ, ई सबसे बड़का छै। मतलब कहके मतलब जे फिट बैठे जे कैरेक्टर में, ओहि हिसाब से चीज नहि होइ छै। जिनका पास पावर कैपेसिटी तऽ उनके मतलब। हँ, ई चीज छै। चलू, हालाँकि ई तऽ हम नहि कहि सकै छी, नेपोटिज्म अगर आबे तऽ मैथिलीमे तखन कहि नहि सकै छी कि ओहि हिसाबसँ डेवलप भेलै। यही दोसर हिसाबसँ देखल जाय ठीक छै, हुनका लागै छनि कि हम हीरो छी तऽ अपन। नहि, कुछ फिल्म बनले हन, कुछ फिल्म बनले हन जाहिमे प्रॉपर आर्टिस्टके लेल गेलै हन। आब जे नया दौर आबि रहल छै, नया एखन जे देख रहल छै, ओहिमे आर्टिस्ट सबके ढूँढि ढूँढि के ताकल जाइ छै आ हुनका लेल जाइ छै प्रॉपरली परफॉर्म के हिसाब से। जी। मैथिली के एगो फिल्म मिथिला मखान नेशनल अवार्डेड फिल्म है, अहाँ देखने छियै? नहि, देखने तऽ नहि छियै, ट्रेलर देखने छियै। ट्रेलर देखने छियै? अच्छा, हालमे एखन किछु दिन पहिले शायद यूट्यूब पर सेहो होली के टाइम पर देल गेल रहै। अब पता नहि अब पेड भऽ गेल छै या ओहि समय अनपेड रहै। हँ, अच्छा अच्छा। तऽ अहाँ नहि देखने रहियै? नहि जी, नहि देखलहुँ। अच्छा, देखबू, अहाँके समय मिला तऽ जरूर कहियो देखी। नेशनल अवार्डेड फिल्म छै, कियाकि बतौर एक्टर अहाँके बहुत सारा चीज भेटत ओहिमे। आओर दोसर चीज ई कहब जे मैथिली सिनेमामे अहाँ तक सबसँ बेस्ट फिल्म एखन एखन तक ककरा कहि सकै छियै, एते फिल्म जे बनल? सबसे सस्ता जी के महग सिन्दूर सबसे बेस्ट फिल्म। एज ए दर्शक या एज ए कलाकार? अगर एज ए दर्शको कहि सकै छी, एज ए कलाकारो कहि सकै छी, दुनू पॉइंट ऑफ व्यू से। जी। अच्छा, कारण? कारण ओ फिल्म में एक एकटा चीज बजै छलै अपना अपना जगह पर। अच्छा। जी। तऽ ओहि दुआरे। जी। अरे वाह, बहुत अच्छी बात है। ओना कि अहाँ की पूरा दर्शक सब जे छै से ई कहने छथिन अखन तक तऽ सबसँ बढ़िआँ फिल्म वएह छै, आओर बॉम्बे वगैरहमे हर जगह मैथिली फिल्मके नाम पर सस्ता जिन्दगीके जानल जाइ छै। दोसर चीज जे कहब जे अखन करेंटमे अहाँ कोनो फिल्म कऽ रहल छी? हँ, हम एकटा फिल्म कऽ रहल छी। अच्छा, नाम बताबऽ चाहब एखन कि नहि? नाम अखन नहि बतबऽ चाहब। हँ। नाम कुछ दिनमे जे छै से अपने सबके। हँ हँ, ओ प्राइवेसी होइ छै, ओहिके लेल कोनो दिक्कत नहि छै। आओर वर्तमान समयमे अहाँके की लागि रहल है, मैथिली फिल्मके स्थिति की छै? पहिले से सुधार छै। पहिले से सुधार छै। पहिले से। हँ, सही बात छै। पहिले एगो फिल्म बनै छलै सालमे, एखन 4 गो 5 गो बनि रहल छै। जी। हमरा हिसाबसँ आओर दोसर नहि, हमरा हिसाबसँ नहि, मतलब देख रहल छी। देख रहल छी। आ दोसर चीज छै कि मैथिली फिल्ममे एखन की लागि रहल है अहाँके, कि पब्लिसिटीमे दिक्कत होइ छै मेन कि रिलीजिंगमे? हालाँकि ई सवाल तऽ मेकर से पूछैके चाही, लेकिन एज ए टीम से जुड़ल छी। रिलीजिंगमे सबसे पहिले की छै, मैथिली फिल्मके हॉल नहि जल्दी भेटैत रहै छै। ठीक छै, आ हॉल अगर भेटै छै तऽ पे भेटै छै। अच्छा। जी, अहाँ देखने हेबै हमर शौतीन हमर फिल्म रिलीज भेलै, जे पहिल मैथिली फिल्म छै जे एक साथ 14टा हॉलमे 3 जिलामे लागल रहै। लेकिन अहाँके प्रोड्यूसर सारा 14टा हॉलके हायर केने रहथि। हायर केने रहथिन, आओर पोस्टर जे मीडियाबाजी कहै छै, अखनो हमरा ख्यालसँ 9 क्विंटल पोस्टर पड़ल छै एकटा घरके अन्दरमे, जबकि पोस्टर पूरा बिहारमे छाड़ि देने रहथिन, चाहे होर्डिंग हो या कुछ। तऽ पारिवारिक फिल्म छै तऽ ओकरा फेर डिजिटल प्लेटफॉर्म पर कैले नहि रिलीज केलखिन? हुनकर रहनि जे हम एक शेड्यूलमे आओर जे छै दोसर अथीमे जगह पर रिलीज करब, ताहि दुआरे रुकल रहनि। ओकर बाद फेर? तकर बाद अब तऽ ओ प्रोड्यूसर के डिसीजन छनि कि ओ फिल्म रिलीज केलक तऽ नहि केलक। अच्छा, एहि बीचमे हम पता चलल कि अहाँ गाना गाना सेहो गाबै छी। ओना गाना गबै नहि छी, मगर कोनो कोनो मंच पर अगर त्रुटि मतलब मंच पर ऑडियंस के हिसाब से नहि? हँ, त्रुटि रहै छै, कोइ सिंगर अगर नहि पहुँचल रहै तऽ ठीक छै, 2-4 लाइन। हाँ, मतलब कंटिन्यू एते साल के अनुभव एज स्टेज के, फिल्म के, तऽ सिंगिंगो अपन एज ए परफॉर्मर ये। विनोद जी, अपने के हम रिक्वेस्ट करब एगो बहुत नीक बात, यहाँ के प्रशंसक जे भी हेता उनका सबके कहि दियौन हमर सेंटर वाला कैमरा पर कि मैथिली हंगामा के चैनल सब्सक्राइब करैत, ताकि एहन कार्यक्रम उनका फिर से भेटे। जतेक हमर चाहे वाला छी सबसे हाथ जोड़ के निवेदन करै छी जे मैथिलीवुड हंगामा के सब्सक्राइब करबै, लाइक करबै, शेयर करबै। जय मिथिला, जय मैथिली। तऽ आइ कार्यक्रम ई अहाँ देख रहल छलहुँ विनोद जी के संग मैथिलीवुड हंगामा गेट टुगेदर सीजन 2 में आजुक ई एपिसोड। और हम सब गोटा के बार बार हर एपिसोड में ई बात कहि रहल छी कि अहाँ के जे भी चीज हमर गेस्ट के बारे में, जेना आइ के गेस्ट विनोद साजन जी छथि, तऽ इनका बारे में अगर किछु जानकारी लेबऽ के हुए, कोनो एहन सवाल जे हम नहि कऽ सकल होइए, अहाँके मन में आबि रहल तऽ अहाँ कमेंट्स बॉक्स में लिख सकै छी, हम अहाँके इनका से ओकर जवाब पूछि कऽ और अहाँके हम जवाब देब। और साथ ही अहाँके ई कार्यक्रम केहन लागि रहल अछि और अहाँके किछु खराबी लागि रहल या किछु नीक लागि रहल तऽ प्रतिक्रिया यानी कि कमेंट्स बॉक्स में जरूर जरूर लिखी, ताकि हम अगर नीक छै तऽ ओहि चीजमे और हम बेहतर कऽ सकी और किछु खराबी छै तऽ ओकरा हम और डेवलप कऽ सकी, रिसर्च कऽ सकी, कमीके दूर कऽ सकी। तऽ अहिना देखैत रहू अहाँ सब मैथिली हंगामा के द्वारा गेट टुगेदर और चैनल के सब्सक्राइब करू, शेयर करू। आइ के लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद विनोद जी, अहाँके एहि कार्यक्रम में। धन्यवाद नवीन जी, हमरा अपने एतऽ बजेलियै ताहिके लेल दिलसँ धन्यवाद जी। जय मिथिला।